अरे तोरी बहिनी के देखहक देखहक ई कथी के मातम छायल है कन घर में जे सब टिपना लोर झेर रहले हैं? बुझक त बुझक चूल्हा चौका सबटा बंद केने है कन निस्टंट केने है चूल्हा चौका के हैं? हाय एना जे काने खीजै छियै जे खाना पीना नहि बनतै की हाय ककरा ला बनेबियै खाना पीना हम केकरा ला आय जब एहि घर में कोई अपन छैये नहीं तो ककरा ला खाना पीना बनाऊ ककरा साथे खाओ मरबै ई की बाजि रहल छी सही तो कह रहल छी ना आय अगर अपन जे हम रहतियन तो की हमरा पैसा नहीं दीथिन ये नहीं दीथिन वृद्धा पेंशन वाला पैसा पैसा कनिया केहन बात करै छी अहाँ केहन बात करै छी अरे ई वृद्धा पेंशन के पैसा छै वृद्धा पेंशन के अरे बूढ़ वृद्धा के सरकार एहि दुआरे दै छै कि कोनो बड़ विपत्तिमे काम एती आँय आ ओहो जे रुपैआ लऽ लेबै अहाँ तऽ कतऽ जेबै बुढ़बा बुढ़िया सब मुँह तकतै कतऽ तऽ जाथुन ने पैसा लऽ केलखिन ने पैसे खाथुन ने हमरा सबके किए कहै छथिन खाना बनबै ला खाथुन पैसे मतलब पैसा कारण अहाँ रुसल छी रुसल तऽ की करू अगर अपन मानथिन तऽ हमरा एना कोने देखैत हिनका बर्दाश्त होइत हमर मुँह देख कऽ तऽ आनो के दया आबि जेतै लेकिन हिनका कनिको माया नहि अबै छन कनिया केहन बात करै छी कनि कनि के हमरा इमोशनल भाव में अहाँ नहि ब्लैकमेल करू हम हिनका ब्लैकमेल नहि करू हमरा ब्लैकमेल नहि करै छी हम तऽ बस इएह कहै छी कि हम शरीर छियै आ ई परछाया हम शरीर अहाँ परछाया हाँ, ई केना हेतै आँय? हम किया अहाँ हम शरीर किया रहबै अहाँ किया परछाया रहबै बाबूजी ई कनिको बात बुझै छथिन कि ना आँय? ई घर के मेन खुट्टा भेलखिन मेन। सबके गार्जियन भेलखिन गार्जियन तऽ जहिना जहिना ई चलथिन ओहिना ओहिना हमरा सबके चलऽ पड़तै कि ना इएह कहथुन तऽ फिर देखो जेना कऽ मुड़थिन तेना कऽ हमसब मुड़बै कियाकि हमरा सबके गार्जियन भेलखिन श्रेष्ठ भेलखिन ई श्रेष्ठ तऽ हिनके हिसाबसँ हमसब चलबै ना तऽ ई सब भेलखिन ना शरीर हमसब परछाया बुझि अरे भले हम गार्जियन छियै हमरा घरके बिचला खुट्टा बुझै छी तऽ एना हमरा ब्लैकमेल नहि करू नहि करू अरे जिंदगी भरिके वृद्धा पेंशनके रुपैआ जोगा के रखने छलहुँ एहि दुआरे रखने छलहुँ कि हमरा सेहनता यऽ शौक यऽ एगो एते मोटके हौसली बना के अपना गर्दनमे पेरही हौसली हाँ से किया से किया अहाँके नहि पता हैत शायद अरे अहाँके साउस जे मरल छै तऽ साउस अहाँके मरैसँ पहिले बेचारीके सिहन्ता छलै कि एगो हौसली पहिन ली लेकिन ओकर सिहन्ता पूरा नहि भेलै शौक पूरा नहि भेलै आ बीचेमे टींगा बिदोर फुलबरिया चलि गेलै लेकिन बाबूजी जे गेलै जे ओकरा जाय देथुन ना हुनका पीछे किया पड़ल छथिन तऽ हमहूँ नहि चाहै छी कि हमहूँ टींगा बिदोर फुलबरिया चलि जाउ आ हौसलीके सिहन्ता लगले रहि जाय ऊपरमे किलोल सपना देखते रहि जाउ केहन बात करै छथिन केहन बात हर ई भेलखिन राजा दशरथ हम राजा। भेलियै के के कौशल्या आय और केहन बात करै छथिन ई अपने फेर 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 है अहाँ कौशल्या के के किया रहबै आँय? अरे हम भेलियै राजा दशरथ तऽ हमर अहाँ कनिया किया रहबै हमरा बेटाके नहि कनिया छियै हम अहाँ हिनकर कनिया अहाँ हिनकर बेटा के कनिया छियै ना तऽ अहाँ कहै छियै ई बात आँय? केहन बात बाजलू अहाँ तऽ हमर पुतहु लगब ने बस अतबे कहथिन पैसा देथिन कि नहि पैसा देथिन कि नहि नहीं कि सब दिन हम कनिते रहि जाउ केहन बात करैया कनिया अहाँ इमोशनल भावमे आबिके हमरा ब्लैकमेल कऽ लेलू इमोशनल कऽ लेलू लिअ बाबू लिअ अपन। बाबू मर जा बाबू मर मरबै। जा मर जा रोबै हरा संग मर जा बाबू राय हमरा संग तू छौ बाबू। हम छियै हरा संग। तोहर कथी छौ बाबू? रे हम केना छियै हरा संग? हमर बाबा जे कहि रहल छै से किछु नहि देल पाल वृद्धा पेंशन वाला। हिनका कनिको माया नहि आबै। हमरा की देह में घुन लागि गेल छै जे हमरा पैसा नहि देते। आय, ऊ दिन याद करथिन जहिया कम्बल धो धो के चपैत चपैत के हमही दै छलियन। ऊ दिन याद करथिन जे रोज साँझ के हिनका चूड़ा भूज के नाश्ता में हमही दै छलियन। ऊ दिन याद करथिन जे चाउर में यो यो टाके पिलुआ आ ओकरा बीच बीच के बीच बीच के नीर के हमनी खाय ला दै छलियन, ऊ दिन भूल गेलखिन। बुझा आय, मतलब चाउर में पिल्लू छलै, चाउर में पिल्लू छलै। हाँ। बुझा, हम नहीं जाने छलियन कि हमरा साथ एते बड़का गद्दारी करथिन। सब मिलके ब्लैकमेल कऽ ले हमरा। कहै छी हुनका, हुनका कोनो फर्क नहि पड़ै छै। अपना सब के छियै हुनका? कोई नहि, कोई नहि छियै, कोई नहि। सब मिलके ब्लैकमेल हमरा कऽ ले, कऽ ले। ले तीनू गोटा मिल बैठ के अपन बैठ चीट ले रुपैया ले। या लेथिन, हम बाँटि लियै। तीनू गोटा बाँटि लिअ। जाओ। अच्छा दीदी, बाबूजी, हिनका सन के कोई दुनिया में नहीं छै। कहै छियनि कि हिनका कि ई तऽ राजा दशरथ छथिन घर के। राजा दशरथ। हाँ, हम के के कौशल्या। फेर, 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 फेर। हिनकर, हिनकर बाबूजी, हिनकर चरण कत्ता छनि? हैया छै। हिनकर चरण, चरण धो धो के पिए के मन करै छनि आब। बुझा, भगवान एहन ससुर सबके दे। हाँ। दाता दिनकर एहन ससुर सबके दियाऊ जेहन हमर ससुर है। बाबूजी, खाना में हम आलू गोभी के पराठा बना लिए। नहीं, मखान के खीर बना दै छियै बाबूजी ला। पहिले खीर बना के दऽ दिअ, तकर बाद आलू के पराठा आ दही देबै। आ सेब सब नहि पड़तै? सेब भेलै। हाँ। आ केला भेलै। अच्छा, सब ई सब दऽ दिअ। कल्ले खुना मीट मंगा देबै जे बाबूजी राम तर तर के तर तर के अच्छा खाइतै। ठीक छै बाबूजी, उम्हर जाके बना दै छै। पहिले ई पैसा गिन के तीनू को अलग अलग कर लै छै। जा, तीनू को पहिले बैठ। हाँ, बैठो। आब सबके पैसा बाँटि ली। देख, भऽ गेल। एहन का एको रत्ती लाज शरम नहि होइ छनि भाबो के बीच में? भावो लगतै खचरा कहीं। भूलि गेलखिन की? बुझक सब्सक्राइबर बाबू, ई कहानी देख के अहाँ सबके की सीख मिलल? की सीख मिलल यौ? आँय, देखलियै हमर बेटा पुतोहु सब केना ब्लैकमेल कऽ लेलक हमरा इमोशनल भावमे आबिके? आँय, बुझियौ, जिंदगी भरिके कमाइ छल वृद्धा पेंशन रुपैआ, रखने छलहुँ जोगा के तहिया तहिया के। कहलहुँ कि जहिया दुख विपद आयत तहिया हम ओ रुपैआके निकालब आ ओहिमे लगायब। आ से देखियौ, हमरा बेटा पुतोहके कते तृष्णा लागल छलै बुढ़बाके वृद्धा पेंशन पर। आँय आँय यौ, सरकार दै हइ बूढ़ वृद्धाके, कै दुआरे दै हइ बुढ़बा पेंशन? एहि दुआरे दै हइ कि केकरो मुँह नहि ताकतै। आइ चाय पियैके मन करतै तऽ दौड़के चलि जेतै, अपन रुपैआ रहतै, दौड़ के चाय पी के चलि एतै। आइ कचरिए खाइके मन करतै, झिल्लिए खाइके मन करतै तऽ अपना जेबीमे रुपैआ रहतै, धरसिन जाके खा लेतै। आँय, आइ एना जे बुढ़बा बुढ़ियाके वृद्धा पेंशनपर अहाँ सब तृष्णा लगेने रहबै तऽ ककरासँ माँगै लए जेतै बुढ़बा बुढ़िया यौ? आँय, अहाँसँ माँगै लए जायत, अहूँ 10टा बाते कहि देबै। आइ देखियौ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बूढ़ माय बाप यए, ओकरा वृद्धा पेंशन मिल रहल यए तऽ ओकरा वृद्धा पेंशन पर अहाँ सब तृष्णा नहि लगैयौ। जेहन हमर पुतोहु सब गलती केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे बूढ़ वृद्धाके अहाँ आओर कनि सहयोग कऽ के 2 गो रुपैआ दियौ, ई नहि कि ओकरे रुपैआ टानिके अहाँ सब चटि जइयौ। एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमर बेटा पुतोहु सब केलक हन।